कोरहीवा के लाशरम कतऽ हेरा गेल है। ओहि दिना ओते मारलकै आ तैयो केना हमर बरल धरल खा ले, चाटि पोछि ले निर्लज लेखा। हम सब रहिती ना आ जे हमरा एना मारती ना तो हम मर जीती, लेकिन हम खैती नहीं केकरो कही। अब कहू तो कहू केकरा अपना दुख, केकरा लागी हम एते अथी करै छी, हमरा थाहे न है। घर वाला है जे विदेश में है, ससुर है तो नौता पोरा गेलै तो नौते पड़ते है, आ ये कोरहीबा के अब घर में प्रेम रोग लागल। बिना बुढ़वा के अछैत में ई पंचायती बैठनाइ कम भारी के बात है। हमरा तो कुछो नहीं फुराई। अब बाजू तो बाजू की, हम बजै छी तऽ हमही बुढ़वा के कह लेबै। कन्या केना दूर सुनलियो ह? गोर लगै छी बाबू। खुश रह, खुश रह। कथी केना दुन सुनल कहिया? सुनलिय उछड़ा रहलिय, पकड़ायल पंचायती उंचैती भेलिय आ नीक से तोरा कहाँ दुन पिटबो कैलको ह असगरुआ। तो कोनो झूठ बात न है, ई सब नहीं चली घरे तो बड़ बड़ कांड भेलै। समाद नहीं बैठाबा आलो आय कहा तो कथी मार्फत हम समाद पठैती हिनका? हिनका ले मोबाइले न है आ मामी में फोन लगई त मामी के मोबाइले स्विच ऑफ बतबै, त हम ककरा मार्फत हम समाद पठा दितियै? हम कथी पंछी छी जे उड़ के चल जती वही जा? अच्छा छोड़ा उ बात सब, कथी सब भेली है हमरा फरिछा के कहा तो। कथी सब होता है, छेदिया काका ना है तेकरे बेटी जोरे पकड़ायल रहे त पंचायती बैठल रहे। अभी त पंचायतिया बैठल कहिया वो ने छोड़ दल कहिया आ कहल कई समाज से मिलकर जे आब जब पकड़ाती ना त 5 लाख रुपया जुर्माना लगतै। ई बात सब तो हमरा कहलक मणिपुर वाली। आरो कथी सब भेल ह से कहा? इहे सब भेलै आ उहे बात कहली त हमरो पर हाथ उठा देलकै। देखो तो सार के एको रत्ती लाज लगलै। रे रे सुन तनी। कथी? अरे हमरा सबके जिए देबे कि नहीं जिए देबे? कथी देलियै तोरा हम? लाज नहीं लगलो जेठ भौजाई के जे मारली? एकरे कथी कहलकै ये झूठ फूस के? जे मन से कहै छौ एकरे बात, ई दोतली के बात तू करै जा। चुप ले के जे चुप ले, सारे एक थप्पड़ में सोच कर देबौ। अरे पंचायती कला बैठल रहलू हन। हमरा पर बैठल चली ना। केकरा पर बैठल हम चली? सम्हारबै, हम तोरा सबके बीच में नहीं पड़े के हो। ए तू सम्हार लेबी? देखी तो करिया केना मुंह लागल बाजी छी। देख तुन बाबू ई कहाँ दुन सम्हार लेते आये यसगरुआ, एते जे रामा कठोला होय है त कथी खाली यहीं पर पड़ता है कि हमरा सब पर पड़ता है? कथी यहाँ सब पड़त? आ एक बात कह दै छी, अहाँ सब बीच में नहीं पड़ू, जे कुछ भी होती ना हम झेल लेबै, चुपचाप तो अहाँ सब घर में रहू। देखो देखो ए रसार, हम सब गांव छोड़ के घर छोड़ के चल जाओ। तोरा कहै छियौ ए, जाके? कनिया के पठा दी नहिरा। पठा दहो। ए, देखै छी बाबू, देखै छी केना बजी है। लाज नहीं लगै छौ? कथी के लाज लगतै हो? कनिको लाज नहीं कथी लगै छौ? के? एते टा के भ गेले। बाबू पूछौ कि कथी चाही है? ए तू कथी चाहै छै से कह। हम कथी चाहै छियै? हम बियाह करबो तो छेदिया काका के बेटी जोरे करबो, हम से चाहै छियै। आ तू सब नहियो करेबे बियाह ने तैयो ओकरा जोरे बियाह करबै हम। केहन छी, लाजो शरम नहीं लगिया? उ छौरी त भरल समाज के बीच में आके मुंह पर थूक देलक आ तैयो कहै छै ओकरे जोरे बियाह करब। बाबू एकरो पुछलकै आ वहु लड़की के पुछलकै त ई त कहलकै भरल समाज के बीच में हम बियाह करब आ उ छौरी मुंहे पर थूक देलकै। उहो करतै, डरा गेलै, दबाव रहे ओकरा दऽ देने। हाय, लेकिन हमरा जोरे प्यार करै छी उ सच्चा प्यार। ए प्यार के जे उछाल मारै हेबे देह में, रे बुढ़वा मर्दावा भऽ गेला बच्चा जो छौरी जोरे रे प्यार सार। करैया। रे सार कनिको लाज बीज नहीं लगी छौ। कथी के लाज आँय, लगी? मुंह पर थूक देलको पूरा समाज के बीच में, तोरे ठोकलको कि हमरो सबके आ मुंह कहि पर दे छौ बाबू ओकरा बात के लके तू हमरा बात के बात कहि दे छौ, घर में हम तहस नहस कऽ देबो। कथी अच्छा करबी? ठीक है। कथी करबी तू? बाबू छोड़ दो, एकरा जे मन होय है से करो। आब तो कनी मर्दावा के नहीं एकरा हम अलग हां कर जो ना घर वाला से तो कथी करवा देबी? कनी तू आब मुंह दियो। चुप करेबो कि नहीं करेबो? ओकरा ढोआ तू पर चुप ताल हो। पर छी। मारै छी जे उनके सब- बस तू ने सब मिलल छा। कह धक्का दै छियौ खाय लागी, कनिको लाज नहीं लगै छौ। खाना कह दे देती हमरा। अरे लोल घिपा देब हम नहीं। सार सब हम फेंक देबै। अरे, अरे, फेंक देबै हम। अरे, छड़ा। कर ले। देखबी तू। कोनो नहीं बोलती कर ले। देखबी तू। कथी है? मुँह अरे, कर छड़ा। लिया। देखबी तू बदमाशी करै छै। सब हमरा आबे नहीं करबे जा। दो। देखलकै बाबू, देखलकै एहने करै है, कहीं उल्टे चोरी आ सीना जोरी तेकरे पैर करी हिनकर बेटा। आब हम नहीं रहबे दुनू प्राणी एकरा सबके बे चक्कर में पेराइत। ने कन्या है ने पिता, की करबह हम समझा देबे है, धिया पुता है की करबह? धिया पुता है, बियाह रह त एक सौ बाल बच्चा रे तका दुन धिया पुता है। शांत भऽ जा। शांत हम गोड़ भऽ हाथ जाइ धो के अबै छी। हे, हमरा ला कनी चाह बना दा। सदिया काका, काकी ये कतऽ छी? ए लुखिया छै, आ ना बौआ। कथी रहल बा? गे काकी के कथी कहियो गे, तोहर बेटी के असगरुआ भे के कहियो ने चाल सुधरते। आ गे फेनु कथी भेलै? कथी होतौ, देखलू ग हम सब गाछ छलै पत्ता तोड़ा त गाछी में देखलू दुनू के छल चिपकल। गे दीदी, गे दीदी, गे माय, गे माय, हम कहली उ छौरी सुधर जते, लेकिन उ सुधरे वाली न है। ओकरे टेंशन में मन मर्दा बा ओहन भे गेलै। गे काकी हम सब कथी कहियो, बुझायो आब नहीं सुधरे वाला। आ नहीं सुधरे वाला हो तो कथी करबी, जो ने बियाह करा दे ने, दहेज तो बच जात। हां काकी ठीके बात कहियो के। आई गे बौआ, केना ओकरा से शादी करा दिए? न उ कमाई है न खोटाई है। आ देखी गाँव में लड़का गाँव में लड़की, आ ओते समझल कि गाँव समाज, लेकिन ई छौरी समझे वाला न है। गे काकी वकला तू केना कोने छिके, उ दाय निकाल तो तोरे बियाह करबे कर तू के, आ वो भाई क कर तू। हां गे बौआ केना न कानू, इज्जत के बात है। देखली ओहि दिना पंचायती में कते हमरा गांव समाज के लोग थुकलक ह। गे काकी इज्जत के बात हो तो इज्जत के बात तू बुझी, तोर बेटी थोड़ी ना बुझी। तोर बेटी तो खाली असगरुआ के बुझे हो, उ केना के खुश रहतू अकल लगे केना भगतू। ले काकी हम सब जाय छु, जे कहे के छल कह देली। ले जो बौआ, कथी करू हम किधर केहनो कर्जा बर्जा लेके आई छौरी के शादी हम करा दै छी, न तो अपना बाप के पगड़ी गिरा देती छौरी। ठंडा भ गेलै, कपड़ा लत्ता सुखतै कि नहि सुखतै? एहन जाड़ के दिन है, रौदो ने उगै है। हटो तो भौजी, तनका गोर हाथ धो दू त। आइये अहाँ कतऽ गेल छलियै? काला कथी भेलै से? कहाँ दुना अहाँ असगरुआ जरूर रहै छी हरदम। तो दोस्त यार ही त कथी भ गेलै? कथी के दोस्त यार ये? अहाँ के नहीं बुझल ओ छौरी के कान में पकड़ायल छलै, थोप जा जमा करना माने त भोगैत रहब अहाँ। ए भौजी अहूँ नहीं गलती करती हुआ हमरा केना थोप देतै? मुहगर अहाँ आदमी सब नहीं जमे करनामा करे हुआ थोप दे हबला अहाँ के। अहाँ के के हब एकटा भैया हब ओहो विदेश में, कथी करबे हम अकेले मौगी भागे ये अहाँ? ए त कोनो लड़ाई झगड़ा करे के जे हम अहाँ कथी करबै? त झगड़ा से कम है ये वो ओन कान में अकेले फंसे छी सुखरा। हम जे अहाँ कहूँ सुनली ने जे अहाँ कोनो छौरी मौगी के चक्कर में पड़ल छी त अहाँ के भैया से पहिले हम जहर मार खा के मर जाएब। बिन मतलब के टेंशन में न रहू कि एकदम बिंदास रहू कि हम कोनो गलत काम करबै। त ओकर संग त अहाँ छोड़बे कि नहीं छोड़बे हमरा पहिले कहू दी त। देखू गांव में कोई है मतलब दोस्त यार ओकरा एके गो हम ही छी जे ओकरा जोरे टाइम पास करै छी। आब कथी करू से कहू त? मोबाइल केला है, मोबाइल केला है ये? ए हम नहीं मोबाइल तोबाइल के चक्कर में रहै छी, दूर हटू। मतलब के टेंशन ले ले धोलू, धोल हाथ। आ हमरो टेंशन दे रहल। एगो बात कहू तो भौजी, हमरा बारे में अहाँ के कोई कुछो कहैत रहैया? जहिया कहते तहिया के बात है ना। तब अहाँ केला भड़कल रहै छी? त भड़कते ना, ओकर संग त छोड़ दू अहाँ, ओकरा लगे छै त हमरा देह जरै हब। ओतेक टेंशन में नहीं रहू अहाँ, एकदम फ्रेश मूड में रहू। आइ से ओकरा लग नहीं जाइब अहाँ, हम कहि देली। अहाँ नाश्ता कथी बनैलियै? चलू हम तरकारी भात बनैले छी। हम त कहै छी चारू टाइम तरकारिये भात खिया दू। हां त करतै कथी? दुइयो गोरा छी त कथी दालि भात तरकारी करतै? त तरकारी भात नहीं खेतै त कथी करतै? जरा में तरकारी भात निमन लगै तै दुआरे। ई की जानै गेल? सुनो ससुर जी अब जिद छोड़ो, मान मेरी बात, दुल्हन तो जाए। नहीं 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 असगरुआ रे सार सुनता चार तो घूर फिर का हमने घर के वारी पर कथी करे हम जरा। हो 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 गाड़ी केला पड़ी छो? ई रोड से रोड तक के लोग कते जती ना, तोरे घर ले लियो हम सेहन बात बैसा तू। रे रे सार ये मार तोर घरों से सार ये मार जाय आबै छै, हैं? देखा काका कह दियो सरकारी रोड से लोग आबे करतै। सरकारी रोड है सार, भरल पंचायत में तोरा हमर बेटियो माना कर देलकौ आ तैयो सार तो के पीछा नहीं छोड़ै छी। तोरा एको रति लाज विचार कथी के लाज लगतै? कथी के लाज लगतै? कथी के लाज लगी है सार? के निर्लज है रे? तोरा घर में इज्जत ना हो, तोरा घर में माई बहिन ना हो, दोसर के इज्जत नहीं समझै छी, हैं? हौ काका एक बात हम तोरा कहियो, हम दुनू के सच्चा प्रेम करै छियै आ भलाई तोरा यही में हो कि हमरा दुनू के हंसी खुशी बियाह करा दा। रे सार देखै छी लाठी चार पूरा लाठी मुंह में कोचि देबो। रे सार बियाह करे के इतने शौक हो त जो न सार अपना घर में बियाह करिए हौ न घर में। हैं मुंह से मार के बोलबा कि नहीं बोलबा? मुंह से मार के बोलू चार मन तक करे कपार फोड़ दी अपना तोरा मने की। कपार फोड़ देबा। कपार ने फोड़ दी। रोड तक के लोग आते जाते कि ना? रोड सार बजलिया आज दिन से देख एरिया में जे साथ देखा लियो तोरा त चार ए, कपार ढाई दे तोरा हाँ, हम। तोरे रोड हो लगाइल हो निकल लेकिन कल जबर निकल लगै छै। देखा कह दे छो जे मन से नहीं बचो केला गाड़ी पर छो गाड़ी नहीं पड़ियो टोकली हम। यार केकरो इज्जत जाइए एकरा काने देख देख फिर तकले ए आँख खोल लोग बंद कर ले यार आँख में टकुआरी घुसा देबो कह दे छो मुंह संभाल के बोला बात बात पर गाड़ी नहीं पड़ा गेले गाड़ी ने पड़ जाइ छी कि ना? आरती उतार दू कहाँ के भागल अब भागी छी कि ना देखिए ने ए! हमरा नजर में कहियो मुंह मुंह संभाल के बोला चार हाँ। ठकुआ जका मुंह हो, आ हमरे बेटी पर चार लाइन मार अबै छै मुंह को एको रति बढ़िया मारो सार के आइ दिन से कनिका देखैया तो अपन फेस हमरा ने फेस काटि दै छियै।